मेगाहर्ट्ज पर। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अज्ञात समूहक गोली प्रहार से जनकपुर में एक गोटे के भेल हत्या। आइ विजयादशमी दसम दिन जयंती आ टीका सेहो लगाओल गेल। लोकला विमानस्थल में तारा एयर के विमान भेल दुर्घटना। बसक ठोक्कर से झापा में एक गोटे के भेल मृत्यु आ मुस्लिम संघ संगठन द्वारा प्रधानमंत्री समक्ष ज्ञापन पत्र बुझाओल गेल। समाचार आ विस्तार सँ। आइ साँझ जनकपुर में अज्ञात समूह के गोली प्रहार से एक गोटे सर्वसाधारण के हत्या भेल अछि। जनकपुरक पेठिया बाजार स्थित चलल गोली लाइक गंभीर घायल भेल जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 रहनिहार करीब 45 वर्षक बैतून खातून के हत्या भेल बताओल गेल अछि। छाती में एक गोली लागल खातून के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल में अनबाक क्रम में बाटे में मृत्यु भेल बताओल गेल अछि। एम्हर हत्या घटना के बारे में पुलिस व्यापक रूप में अनुसंधान के लेल पुलिस के खटौने अछि। लोकला विमान स्थल में आई करीब 12:30 बजे दिस अवतरण करऽ लागल सामान बोकनी तारा एयर के विमान विमान स्थल के बार में ठोकरायल छल। त्रिभुवन विमान स्थल स्रोत देने जानकारी अनुसार विमान के एकटा पाँखि में क्षति पहुंचल अछि। रामेछाप से सामान लऽ कऽ ओ विमान अवतरण के क्रम में पिछड़ि कऽ विमान स्थल के बार में ठोकायल छलैक। दुर्घटना में कोनो मानवीय क्षति नहि भेल अछि। हिन्दू सभक महान पाबनि दशमी आ दियाबाती में संपूर्ण नागरिक सबके सर्वसुलभता के लेल नेपाल सरकार लागू केने तत्काल राहत कार्यक्रम अंतर्गत साल ट्रेडिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय लाहन सगरमाथा अंचल भरि सहूलियत दर में नून आ चीनी वितरण क रहल अछि। तहिना क क national trading corporation limited Lahan Siraha सेहो सहूलियत दर में चीनी वितरण क रहल अछि। पाबनि तिहारक समय में सर्वसाधारण सब के अभाव के सृजना नहि हुई ताहि हेतु सँ नेपाल सरकार तत्काल राहत कार्यक्रम के घोषणा केने छलैक। साल ट्रेडिंग राहत वितरण अंतर्गत प्रति एक व्यक्ति के नून 1 किलो आ चीनी 2 किलोग्राम बिक्री वितरण क रहल अछि। बाजारक बिक्री भाव प्रति केजी 16 रुपया पड़वला नून के 13 रुपया आ 61 रुपया पड़वला चीनी के 59 रुपया में वितरण करैत आबि रहल अछि। सर्वसाधारण सब गोटे के लक्षित क क नेपाल सरकार द्वारा संचालन में आनल गेल कार्यक्रम सँ अत्यंत सुलभ मूल्य में दैनिक उपभोग्य वस्तु सब नून आ चीनी सगरमाथा अंचल भरि मंगले दिन सँ बिक्री वितरण भ रहल अछि। साल ट्रेडिंग कॉर्पोरेशन लिमिटेड लाहन शाखा के प्रमुख जितेंद्र शाह जानकारी देने छथि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव आ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सहितक राजनीतिक दलक शीर्ष नेता सब शुभ साहित्य में विजयादशमी के टीका तथा प्रसाद ग्रहण आइ कयने छथि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव पंचांग निर्णायक समिति उत्तम कहनी समय में पुरोहित डाक्टर रघुनाथ अर्याल से टीका तथा जमरा लगौने छलथि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में आयोजित एक विशेष कार्यक्रम में डाक्टर अर्याल राष्ट्रपति यादव के टीका तथा जमरा लगा द क प्रसाद ग्रहण करौने छलथि। राष्ट्रपति कार्यालय स्रोत बतौलक अछि। तहिना प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई 82 वर्षक पिता भोज प्रसाद भट्टराई के हाथ से टीका ग्रहण केलनि अछि। टीका लगाबऽ के लेल प्रधानमंत्री भट्टराई भाई के शिवक के घर कोटेश्वर पहुंचल छलथि। उनका संगे उनक कनिया हिसिला यमी आ बेटी मानुषी सेहो टीका लगाबऽ ओतऽ पहुंचल छलथि। विजयादशमी के आइ दसम दिन अर्थात आइ नेपाल भारतक विभिन्न दुर्गा मंदिर सहित घर घर में अपना सब पैघ व्यक्ति सब जयंती बान्ह के संगे आशीर्वाद लेल गेल अछि। विजयादशमी के दिन आइ भिनसरे 9:45 में देवी विसर्जन आ भिनसर 10:35 में टीका तथा जयंती लगाव के शुभ साइत रहल छल। नेपाल पंचांग निर्णायक समिति के अध्यक्ष माधव भट्टराई बतौने छलथि। मुदा आइ दिन भरि टीका लगाव के लेल सेहो शुभ साइत रहल छलैक। विभिन्न दुर्गा मंदिर तथा घर घर में कलश स्थापना के दिन छिटल गेल जौ के जयंती आजुक दिन माता के विसर्जन के बाद कलश स्थापना दिनक कलश के जल से अभिषेक क अपना सब पैघ व्यक्ति संग दुर्गा माता के प्रसाद टीका आ जयंती ग्रहण करैत आशीर्वाद सेहो लेल जाइत अछि। झापा में सवारी दुर्घटना में पड़ि कऽ आइ एक गोटे के मृत्यु भेल अछि। झापा के गौराह दह में आइ भिनसर भेल सवारी दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होला में धनकुटा स्थायी घर रहल हाल धरान रहैत आबि रहल 32 वर्षक गंगा गुरु रहल झापा पुलिस जनौलक अछि। अर्थमंत्री वर्षमान पुनः अनंत दशमी के लगले सेना समायोजन प्रक्रिया पूरा होबय के संभावना बढ़ल बतौलनि अछि। दशमी के अवसर में गृह जिला रोल्पा पहुंचल मंत्री पुन स्थानीय संचारकर्मी सब संग बातचीत करबाक क्रम में कांग्रेस आ एमाले मधेशवादी दल सब संग नॉर्म्स मोडालिटी संख्या आ पैकेज में जाय वाला सबके बारे में सहमति भ चुकल बतबैत दशमी के बादे रिग्रुपिंग करऽ के तैयारी भेल जानकारी देलनि अछि। ओ 7,000 से 8,000 लड़ाकू नेपाली सेना में समायोजन करऽ के सहमति भेल खुलासा करैत मंत्री पुन पुनर्स्थापना में जाय चाहऽ वाला के लड़ाकू सबके 710 लाख धरि राहत देबऽ के तैयारी भ रहल जानकारी देलनि अछि। विभिन्न मुस्लिम संघ संगठन इस्लामी संघ नेपालक महासचिव फैजान अहमद के हत्यारा के गिरफ्तार क कार्रवाई करऽ के मांग करैत प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई समक्ष ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ओ सब भट्टराई के प्रधानमंत्री के निवास बालुवाटार में आइ भेंट क ज्ञापन पत्र बुझौलक अछि। फैजान के हत्यारा पत्ता लगाबऽ सरकार गंभीर नहि रहल कहैत ज्ञापन पत्र में ओ सब घटना के छानबीन के लेल सरकार गठन केने आयोग निकम्मा रहल आरोप लगौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। अज्ञात समूह के गोली प्रहार से जनकपुर में आइ साँझ एक गोटे के भेल मृत्यु। आइ विजयादशमी के दसम दिन जयंती आ टीका सेहो लगाओल गेल। लोकला विमानस्थल में तारा एयर के विमान भेल दुर्घटना। बसक ठोक्कर से झापा में एक गोटे के भेल मृत्यु आ मुस्लिम संघ संगठन द्वारा प्रधानमंत्री समक्ष ज्ञापन पत्र बुझाओल गेल। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम संपन्न होइत अछि। फेर से जानकी समाचार के संग उपस्थित हैब हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एहिना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगा हर्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? रसगर सुनु आजा हटकर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनु। सुनु सुनु मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।